आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। जेनाकि हमरा लोकनि अध्ययन करबाक लेल उपस्थित होइत छी, आजुक दिन उपस्थित भेलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब पहिल पत्र सँ पोथी 3 अध्याय आ तकर 6 पद सँ लऽ कऽ आगाँ आरम्भ करब, अर्थात अध्ययन करब। तहनहुँ हमरा संगे आजुक अध्ययनक आरम्भ एहि अध्याय के अर्थात तेसर अध्याय के 6 पदक पढ़ि कऽ कऽ रहल छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक। एहि तरह सारा इब्राहिमक स्वामी बाजि कऽ हुनका अधीनमे रहैत छलीह आ जँ अहूँ बिनु भयभीत भेने वएह करू जे उचित अछि तऽ अहूँ हुनक बेटी कहायब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 6 पद में। सारा ततेक नीक आ सुन्दर कन्या छलीह जाहि कारणे बहुत राजा हुनका अपन पत्नी बनाबे चाहैत छलीह और एहि संदर्भ में अब्राहमक बहुत तकलीफ उठाबऽ पड़ल छलनि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीक अध्ययन में बहुत पहिनहिए देख चुकल छलहुँ हेँ। हमरा सब देख रहल छलहुँ हेँ इब्राहिमक, मुदा ओ इब्राहिमक स्वामी कहैत छलीह, ओ अब्राहम और ओ देखैत रहैत छलीह। दोसर गप में ओ इब्राहिमक दिस देखैत रहैत छलीह तऽ बहुत अछि तहन एकटा पति अपन पत्नीक ऊपर ताकैत रहैत अछि। आर अब पतरस पति सभक संगे कथा कऽ रहल छथि, दोसर गप में कथा करऽ जा रहल छथि। जँ अहाँ पति छी तऽ खूब ध्यान दऽ कऽ एहि बातक सुनियौक आ सिखियौक। एतद हे पति सब, अहूँ सब अपन पत्नी के संगे समझदारी सँ रहब, हुनका निर्बल पात्र जानब, किएक तो ओ स्त्री अछि। ओ जेनाकि अनुग्रह में सँ संगीकक बारिश भऽ कऽ हुनक आदर करब, जाहि सँ अहाँ हुनका प्रार्थना में बाध्य नहि पहुँचाबीक। एहिठाम एहि बातक हमरा लोकनि पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय के 7 पद में देखैत छी। एहिठाम ई बात तहने आयत अछि जहन पति पत्नी दोनों विश्वासी हुएक, मुदा हमर नजरि मे ई बात पतिक संगे सबठाम लागू भऽ जाइत अछि। एकटा पतिके एहिठाम एहि बातक देखबाक अछि जे ओ अपन पत्नीके कमजोर पात्र बुझि कऽ हुनका तरह एहि तरहके व्यवहार लागू करैत छथि कि नहि। अर्थात ई बात व्यवहारिक जीवन के परिप्रेक्ष्य में बहुत नीक अछि। हुनका एहि परिप्रेक्ष्य में आदर करबाक छनि, किएक तऽ ई अवस्था बहुत काल धरि लागू नहि रहतैक। ई हमर विश्वास अछि, किएक तऽ स्त्री अब स्त्री रह चाहैत अछि, जेनाकि पति आजुक युग में एकटा पुरुष बनि कऽ हुनका संगे रह चाहैत छथि, किएक तऽ कमजोर पात्र छथि आ हुनका संगे बड आदर के साथ व्यवहार कयल जाय। हुनका अपन बैसैसँ पहिनहिए बैसाबैके प्रयास करबाक जरूरत अछि आ जहन ओ कोठलीमे प्रवेश करैत छथि तऽ पहिने ओ हुनके कोठलीमे प्रवेश करऽ देन। अर्थात जहन ओ पहिने प्रवेश करती तऽ हुनका मनमे अपन पतिके प्रति बहुत आदर भाव भऽ जेतनि। ई स्त्रीके एकटा अनुकंपा अछि, एकटा आधार अछि, किएक तऽ हुनका निर्बल पात्र बुझि कऽ हुनका संगे नीक व्यवहार करबाक आवश्यकता अछि। सामान्य प्रक्रियामे ई बात आजुक दुनमे देखल गेल अछि। यह सामान्य प्रक्रिया भऽ गेल अछि, जे बड आदरणीय बात हमरा नजरिमे आ प्रभुक नजरिमे लागैत अछि। हमरा सभक जिंदगी एहन रहैके कि हमरा सब दुनियोके नजरिमे आ प्रभुओक नजरिमे आदरके पात्रक जकाँ लागी। ई कहैत छनि प्रत्येक पुरुषक अपन पत्नीके संगे कने विशेष व्यवहार करबाक आवश्यकता छैक। ध्यान दियौक, प्रत्येक पुरुषके अपन पत्नीके संगे विशेष व्यवहार करबाक आवश्यकता छनि, जाहिसँ अहाँके प्रार्थना नहि बाधित होइक। पतरस कहैत छथि जे जँ अहाँ एहि पत्नीक जकाँ चलैत छी जेना ओ चलैत छली तऽ अहाँ बड़ नीक छी, आ जँ अहाँ एहि पतिक जकाँ चलैत छी तऽ अहाँ बड़ नीक छी। अहाँक परिवार भंग भऽ जायत जँ अहाँ एहि तरहक व्यवहार नहि करबैक। तहन अहाँक संगे जे प्रार्थना कयलथि तहन अहाँक प्रार्थनामे कोनो तरहक बाधा नहि पहुँचत, मुदा अहाँक लाभ भेटत। आ एतद अहाँ मिल कऽ प्रार्थना करियौक तहन अहाँक प्रार्थनाक महत्व बड बढ़ि जायत, अन्यथा एहि तरह होइत। एहिसँ पहिने कि हमरा सब एहि अध्याय के प्रारंभ में आगाँ बढ़ैत छी, एहि बातक देखने छलहुँ हेँ जे परमेश्वर समस्त मनुख जाति के एकटा परिवारसँ जोड़ि कऽ राखने छथि, अर्थात हुनका जिंदगी में विवाहक व्यवस्था के आनि देने छथि, किएक तऽ विश्वासी के जिंदगी में एकटा मर्यादित काज अछि। एतद इस्राएली राष्ट्रक बीच में हुनको मध्य में एहि तरहक व्यवहार परमेश्वर आनि कऽ हुनका सिखौने रहैत कि अहाँके एहि तरह अपन जिंदगी के व्यवस्थित करबाक जरूरत अछि। आ जहन मनुख बतावल गेल अर्थात बनावल गेल छलाह ओ असगरे रहैत, मुदा कालांतर में ओ दो गोटे भऽ गेलाह। परमेश्वर आदिमक संगे खूब नीक व्यवहार कयलथि आ हुनका एकटा हौवा दऽ देलनि। एहि बातक हमरा लोकनि उत्पत्ति में देखै छी जे पवित्र बाइबिलके पवित्र पोथी के प्रथम अध्याय अछि, अर्थात प्रथम पोथी अछि दुनू। वही पोथी के 2 अध्याय के 23 पदक जँ अहाँ पढ़ि कऽ देखबै तऽ पायब उत्पत्ति 2 अध्याय तकर 18 पदक जँ पढ़बै तऽ अहाँ देखबै कि एहि संदर्भ में परमेश्वर ओहिठाम एहि तथ्य के उजागर केने रहैत, किएक तऽ हौवा आदमक आधा भागक भऽ गेली। दोसर गप में हौवा आदमक आधा भागसँ बनावल गेल छली आ जाहिसँ विवाहक रिश्ता आरंभ भऽ जाइत अछि। आ स्त्री आदमक देही के आधा भाग भऽ गेलीह आ पुरुषक ई आदेश भेटलनि जे ओ स्त्रीसँ प्रेम करताह आर हुनका सुरक्षा प्रदान सेहो करतथि। एहि बातक आज्ञा पिता परमेश्वर पवित्र पोथी के माध्यमसँ सब पति के दऽ रहल छथि। एतद हमरा सभक कलीसिया में सेहो आचार व्यवहार नीक रखबाक आवश्यकता अछि। पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि, अंततः सभक सब एके मोन कृपालु, भाई सँ प्रेम करऽवला, दयालु और नम्र बनियोक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय के पद 8 में विश्वासीक एक मोन वाला बनबाक आवश्यकता अछि, दयालु और आचार विचार में बड मजबूत रहबाक आवश्यकता अछि। आ ई सबटा स्वभाव विश्वासीक रहबाक चाही कलीसिया में और कलीसियाक बाहर में सब ठाम यह काज करबाक अछि जे सामान्य थिक। बुराईक बदला बुराई सँ नहि दियौक, आ नहि गायरक बदलामे गारि पढ़ियौक अर्थात गारि पारियौक, मुदा आशीष दियौक, किएक तऽ अहाँ एहि प्रयाससँ बाँचल गेल छी जे उत्तराधिकार मे आशीष प्राप्त करियौक। अहाँ पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय आ तकर 9 पदमे एहि बातक पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ जो अहाँक लग पवित्र पोथी अछि। आर ई तऽ दोसर बातक दिस बाजि रहल अछि। आ जँ अहाँ विश्वासी अहाँक विषयमे किछु कहैत छथि तहन अहूँ हुनका जकाँ कहियौक, अर्थात हुनके जकाँ अहूँ हुनका सङ्गे व्यवहार करियौक। जेना ओ प्रेमसँ अहाँक सङ्गे रहैत छथि, अहूँ हुनका सङ्गे प्रेमेसँ रहियौक। हुनका प्रभुक शरणमे सजाबियौक, हुनका प्रभुक शरणमे आनियौक आ परमेश्वरक तत्व ज्ञानक ज्ञान हुनका दियौक, जतेक ज्ञान परमेश्वर अहाँक देने छथि। अर्थात तकरा बाद परमेश्वर हुनक वा अहाँके दुनूके सुधि लेताह। आ ई सबटा कथा एहिठाम सेहो आबि कऽ एहि प्रकरणमे बताबैत अछि जे कलिसियामे झगड़ा झंझटके दूर करबामे, समाप्त करबामे बड कारगर साबित भेल अछि। किएक तऽ जे जिनगीक अभिलाषा राखैत छथि आर नीक दिन देखऽ चाहैत छथि, ओ अपन जिह्वाक दुष्टताक बातसँ आर ठोकरके आ छलक बातसँ आ तकरा करैसँ रोकि कऽ राखैत छथि। एहि बातक हमरा लोकनि पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय आ तकर 10 पदमे देखैत छी। एतद कालांतरमे जे बात भऽ रहल अछि, सब केओ जियऽ चाहैत छथि, मुदा दुर्भाग्यसँ बहुत बेसी विश्वासी अपन जिनगीके आनन्दके गमा रहल छथि। दोसर गपमे दुर्भाग्यसँ बहुत विश्वासी आजुक जिनगीमे अपन जिनगीके आनन्दके गमा रहल छथि। ओ अपन जिनगीके पवित्र आत्माक आनन्द जे हुनका भेटल रहनि, जाहिमे ओ अपन जिनगी बिता रहल छलाह, तकर कने कमजोरीके दिस बढ़ि रहल छथि। हमर समझमे एहि तरहक जिनगीसँ व्यवहारमे आ व्यवहारिक जिनगीमे कोनो आवश्यकता नहि अछि। आ एहि कारणे आजुक युगमे विश्वासी सब अपन अपन जिनगी के शांति आ आनंद जे परमेश्वर उद्धारक के बाद हुनका देने छलनि तकरा ओ गमा रहल छथि। अहाँ यह करबाक जरूरत अछि। एहि तरहक व्यवहारसँ अहाँ मसीह के शांति के अनुभव अपन जिनगी में सदा काल धरि करैत रहब। ई संभव अछि जे प्रभु के महिमा के कहैत पतरस कहैत छथि जे हमरा सभक अपन अपन जिनगी के बड सावधान रखबाक जरूरत अछि। दोसर गप में हमरा सभक अपन अपन जिनगी में बड सावधानी बरतबाक जरूरत अछि, आवश्यकता अछि। यह बात अछि जे गलत कोनो बात नहि बाजब, नहि केकरो तकलीफ देब आ नहि केकरो लेल कोनो तरह के ईर्ष्या करब आ नहि केकरो लेल कोनो तरह के एहन गुत्थी गुथि कऽ दऽ देबनि जाहिसँ ओ परेशान भऽ जेताह। एहि कारणे आजुक युगमे कलिसियामे शांति नहि अछि, कलिसियामे झगड़ा झंझट अछि। खोलि कऽ एहि बातक एहिठाम पतरस बाजि रहल छथिन। ओ दुष्टतासँ घुरि कऽ भलाई करैक और शांतिके खोजि कऽ तकरा पछुआबैक। एहि बातक हमरा लोकनि पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय के 11 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। प्रभुके धियापुताके घुरि कऽ अयबाक आवश्यकता अछि और यही तरहक व्यवहार करबाक अछि, अर्थात एहि तरह अपन जिनगीके जीबाक अछि आ जिनगीके गुणके सिखबाक अछि। एकटा यह महत्वपूर्ण कथा अछि जाहिमे बुराइसँ फिर कऽ मनुक्खके ई काज करबाक छनि आर भलाइमे रहबाक छनि आ भलाइके पछुएबाक आवश्यकता छनि। अहूँ प्रभु को अपन जिनगी दऽ दियौक और ई बात बड़ महत्वपूर्ण बुझियौक कि अब अहाँ अपन जिनगी प्रभु यीशु मसीह के दऽ देलहुँ हेँ। अब आवश्यकता अछि कि कलीसियामे मेल मिलाप आ जे केओ विश्वासी कोनो तरहक तकलीफमे छथि, जँ अहाँ हुनका किछु नहि दऽ सकलहुँ हँ तऽ कोनो बात नहि, मुदा हुनका लेल प्रभुके प्रेममे आबि कऽ हुनका लेल प्रार्थना करियौक आ जहन ओ अहाँसँ भेटाइत छथि तहन हुनका धारस दियौक कि प्रभु अहाँके सङ्गे छथि, हम अहाँके लेल प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ। किएक तऽ प्रभुक आँखि धर्मी पर लागल रहैत अछि आर हुनक कान हुनक प्रार्थना पर लागल रहैत छनि, मुदा प्रभु दुष्कर्मीके विमुख रहैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 12 पदमे देखैत छी। पत्रस एहि बातक बाजि रहल छथि कि प्रभुक ध्यान अहाँक लग छनि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पत्रस एहि बातक भजनक पोथी तकर 34 भजनसँ उद्घृत कयने छथि, अर्थात ओतेसँ आनि कऽ राखने छथि। लाचारी बस जँ अहाँ तकलीफमे छी तऽ कोनो बात नहि, परमेश्वर अहाँक लाचारीके जानैत छथि, ओ अहाँक विधाके जानैत छथि, ओ अहाँके मजबूत करबाक लेल तैयार छथि। भजनक पोथी तकर 34 भजन 15 आ 16 पदमे हमरा लोकनि एहि बातक बड मजबूतीके साथ देखैत छी। ओतऽ एहि बातक बताओल गेल अछि जे प्रार्थना ओ कहैत छथि ओ एहि बातक सुनैत सेहो छथि। आ प्रार्थनाक उपाय तऽ इएह कहबाक अछि। एकटा पापी मात्र यह प्रार्थना कऽ सकैत छथि, हे प्रभु, हम अपन पापक मानैत छी आर प्रभु यीशु अपन उद्धारकर्ताक रूपमे हम अहाँ ग्रहण करैत छी आ प्रार्थना करैत छी जे अहाँ हमर प्रभु यीशु मसीह थिकहुँ हैं, अहाँ हमरा ग्रहण करियौक। जँ एहि तरहक प्रार्थना अहाँ कऽ रहलहुँ हैं, जँ हमरा संगे कयलहुँ हैं, अहाँक प्रार्थना सुनल गेल आ परमेश्वर आजुक दिनसँ एखनेसँ अहाँक जिंदगीमे काज करनाइ आरम्भ कऽ देताह। आ यह ओ प्रार्थना अछि जाहि प्रार्थनाके प्रभु अहाँके सुजन मानि कऽ सुनताह, ग्रहण करताह आ यह ग्रहण योग्य प्रार्थना सेहो थिक। जहन अहाँ अपन पापक अपन हृदयसँ स्वीकार कऽ लेबेक, हमर प्रभु प्रार्थनाके सुनैत छथि आर हमर प्रार्थनाके उत्तर सेहो दैत छथि। आ जँ अहाँ बीमार छी तऽ घुटना पर जाकऽ प्रार्थना करियौक और अहाँ चंगा भऽ जायब। हाँ, ई बात तऽ सत्यक अछि जे हुनका सभक प्रार्थना नहि सुनल जेतनि जे प्रभुके हृदयसँ स्वीकार नहि करैत छथि। सभोपदेशकक पोथी 2 अध्याय तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। हमरा सब एहिठाम एक आदमीके जे अभिव्यक्तिके सुनै छी ओ अपन जिंदगीमे सब किछु कयलाह आओर ओ आदमी प्रभुके बिनु किछु नहि कऽ सकैत छथि। ओ महान बुद्धियार राजा छलाह, किएक तऽ जे काज संसारक हाथसँ नहि भऽ सकैत छै परमेश्वर एहि बातक क्षणेमे कऽ सकैत छथि। एहि बातक ज्ञान ओहि बुद्धियार राजाके परमेश्वर दऽ देने छलाह, तैँ ओ बुद्धियार राजा सब ठाम अपन काज प्रभुके प्रार्थनासँ करैत छलाह। देखियौक सभोपदेशकक पोथी 2 अध्याय तकर 17 पदके, एतद एहिठाम हम जिनगीसँ घृणा कयलहुँ हेँ, किएक तऽ सूरजक नीचाँमे जे काज कयल गेल छल ओ हमरा बड खराप लागल, किएक तऽ सब किछु व्यर्थ अछि आर हवाक पकड़बाक जकाँ एकटा प्रयास मात्र अछि। सभोपदेशकक पोथी 2 अध्याय तकर 17 पद। एहिठाम राजा सुलेमान एहि बातक बाजि रहल छथि कि कोनो काज मनुख अपन हाथसँ नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ ई काज तऽ वएह भऽ गेल जेना लोग हवाके पकड़बाक प्रयास मात्र करैत छथि। आओर एहिठाम एहि सबटा बातक प्रयास करनाइ बड नीक अछि। यह प्रयास करबाक अछि जे अलग भऽ जाउ आ प्रभुक लगमे जाउ आ प्रार्थना करनाइ आरम्भ कऽ दियौक। एहिठाम पतरस प्रार्थनाके शक्तिके ऊपर बड जोर दऽ रहल छथि। हाँ, आ जँ अहाँ अपना आपके भलाइके लेल उत्साही आ प्रमाणित करियौक तऽ अहाँके हानि पहुँचाबऽके के छथि। पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 13 पद एहि बातक कहैत अछि कि जँ अहाँ स्वयंके भलाइ करबाक लेल उत्साहित कऽ रहलहुँ हेँ तहन अहाँके हानि पहुँचेबाक लेल के अहाँके सन्मुखमे आयत। प्रभु एहि बातक लेल अहाँके एहन एकटा एहन तोड़ दऽ देने छथि जे ओ आशीष देताह, आशीष दैत छथि तहन अहाँ केओ एहि बातमे नहि, मुदा एहि बातक धुनमे लागल रहू कि हम कोना कऽ दोसर गोटेके भलाइ कऽ दियैक। भऽ सकैछ कि बहुत बेर भलाइ करलासँ अहाँके हानि हैत, ई एकटा व्यवहारिक गप थिक, तहन एहि बातसँ घबरायब नहि, मुदा प्रभुके आशीष अहाँके लेल पोटरीमे बान्हि कऽ राखल अछि। आ जँ अहाँ एहिके बादो धार्मिकताके लेल कष्ट सहि रहलहुँ हेँ तऽ सत्य छी, हुनक डाँट डपटसँ नहि तऽ भयभीत भऽ जाउ आ नहि दुखी होउ। एहि बातक हमरा लोकनि पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 14 पदमे देख रहल छी। सही बात यैह थिक। एहि बातक लेल जँ अहाँ दुख उठा रहलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वरक धियापुताके बहुत बेर हुनक अनुग्रहमे दुख उठेबाक आवश्यकता अछि। हम तऽ कहब बहुत बेर दुख भेलासँ मनुखके, विशेष कऽ कऽ जे विश्वासी छथि हुनका आनन्द भेटैत छनि कि प्रभु हमरा दुख देने छथि, प्रभुके धन्यवाद दियौक। सुनैमे बड नीक लागत, मुदा जहन दुख जिनगीमे आयत तहन ई बात बड खराब लागत कि कोना भऽ सकैछ कि दुखोके कालमे परमेश्वरके मनुख धन्यवाद दे कि हे प्रभु, अहाँ हमरा जिनगीमे दुख देलहुँ हेँ, एहि बातक लेल हम अहाँके धन्यवाद दैत छी। सुनैमे बड खराब लागैत अछि, मुदा जे केओ विश्वासी छथि, विश्वासी लोग दुखक कालक अनुभव आ तकर आनन्दके अपन जिनगीमे ग्रहण कयने छथि। परमेश्वरक बहुत भक्त सब, महान महान भक्त सब एहि बातक अनुभूति कयने छथि आर अपन अनुभूतिके अभिव्यक्त कयने छथि। आ जँ अहाँ प्रभुक लेल ठाढ़ भऽ गेलहुँ हेँ, ठाढ़ भऽ गेल छी, ई बात बड़ आज्ञाकारिताक अछि। अगला पदमे अहाँके हृदयक धन्यक ओ जानैत छथि। दोसर गपमे पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीह अहाँके हृदयक धन्य स्थितिके जानैत छथि आ एहिके बाद अहाँके ओ आशीष देबाक लेल तैयार छथि, अर्थात प्रभुक आशीर्वाद अहाँके लेल राखल गेल अछि। मुदा मसीहके पवित्र प्रभु जानि कऽ अपन हृदयमे राखू। अपन आशाके विषय पूछल गेला पर प्रत्येक पछुआबऽ बलाके सदैव नम्रतासँ बड्ड श्रद्धाके साथ उत्तर देवल गेल छैक, अर्थात हुनका उत्तर देबऽमे अहाँ तत्पर रहू। पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय के 15 पद एहि बातक कहैत अछि। एकर अर्थ अछि जे अहाँके पवित्र बाइबिलमे कने बेसी ज्ञानक आवश्यकता अछि। दोसर गपमे एहि पदक अर्थ इएह भेलै कि पवित्र पोथीके, पवित्र बाइबिलके, पवित्र वचनके जे अहाँके जिंदगीमे आवश्यकता अछि तकर गहराइके दिस जेबाक जरूरत थिक। एकटा छोट आराधनाक भारी अहाँके हृदयमे रहैक। दोसर गपमे अहाँके हृदय परमेश्वरक एकटा छोट आराधनाक बाड़ी बनि जायक। हबक्कूक लिखैत छथि जे मुदा प्रभु अपन बाड़ीमे छथि। हबक्कूक अपन पोथीमे लिख रहल छथि कि प्रभु अपन बाड़ीमे छथि आ तेँ सम्पूर्ण धरतीके चुपचाप रह दियौक। हबक्कूक पोथी 2 अध्याय तकर 20 पदमे एहि बातक कहल गेल अछि, किएक तऽ जँ प्रभुक इच्छा इएह छनि तऽ उचित बातक लेल दुख उठाबैत रहू, किएक ओ अनुचित बात नहि भेलैक। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय आ तकर 17 पदमे। अहूँ प्रभुक लेल दुख उठाबैत रहू तऽ अहाँ मसीहके साथ आनन्द उठायब आर बड आनन्द विभोर भऽ जायब। आ जँ अहाँ अनुचित बातक लेल दुख उठा रहल छी तऽ प्रभु एहि बातसँ अहाँके किछु हानि नहि हुअ देत। बस ध्यान राखब जे दुख उठेबाक लेल जे उचित गप अछि से अहाँ कऽ रहलहुँ हँ कि नहि, अर्थात प्रभुक आज्ञा पालन अहाँक जिंदगीमे अछि कि नहि। एतद दुख उठाबैमे कहियो एम्हर उम्हर नहि जइयौक। आ जँ दुख और बातक कारणे उठा रहलहुँ हेँ तऽ ई बड अलग प्रकारक कथा भऽ गेल। एहिठाम प्रभुक पद, प्रभुक वचन एहि बातक दिस इशारा कऽ रहल अछि कि जँ अहाँ प्रभुक लेल दुख उठा रहल छी तऽ बड आनन्दक गप अछि, किएक तऽ मसीहसँ सेहो सब पापक लेल एके बेर सब अयलाह, अर्थात अधर्मी लोकक लेल धर्मी, जिनकासँ ओ हमरा परमेश्वरक समीप आयल अनलाह। देहीक हिसाबे ओ मरि गेलाह, मुदा आत्माक हिसाबे ओ जियावल गेलाह। एहि बातक हमरा लोकनि पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय के 18 पद में देखै छी। आ यह बात हमरा सभक लेल बड महत्वपूर्ण अछि। ओ अर्थात यीशु मसीह हमरा सभक लेल मनुख बनि गेलाह आ ओ अपन मानवता में, मानव देह में, मनुखक देही में आबि कऽ हमरा सभक लेल क्रूसक ऊपर क्रूसित भेलाह, अर्थात अपन प्राण देलाह, क्रूसक ऊपर मरि गेलाह। तकरा बाद तेसर दिन जी उठि कऽ एहि बातक देखौलनि कि देखियौक कि हम अहाँक संगे छी। और ई तऽ पवित्र आत्मा छलाह जे हुनका मोला में से जियौने रहैत। आब देखियौक पद 19 के, ओहि में ओ जाकऽ केओ एहि बंदी आत्माक सनेस सुनौलथि। पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 19 पद एहि बातक कहैत अछि। एहि बड एम्हर ओम्हर कयल गेल पद अछि आ एहि सम्पूर्ण अध्यायक के मुख्य पद 20 पद अछि, जेना कि हमरा लोकनि पहिनहुँ देखने छलहुँ हेँ। आ जे एक काल में आज्ञा मानै वाला छलाह, अर्थात ओहि दिन में जहन परमेश्वरक धीरज ठहरल रहनि और नूहक जहाज में यह बात कयल गेल छलैक, जाहि में छुइ लिएक, अर्थात 8 मनुख जल सँ सुरक्षित निकसल छलाह। एहि बातक हमरा लोकनि पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय के पद 20 में देखै छी। आर कहिया एहि बातक मसीह में हमरा लोकनि सुरक्षाक साथ बुझब, नीक सँ बुझब, किएक तऽ मनुख ओहि काल में जहन पापक संगे संगति करैत छथि तऽ हुनक अवस्था पापक संगे एकटा मिताइक जकाँ भऽ जाइत छनि। अर्थात पापक संगे मिताई परमेश्वर के कहियो पसंद नहि छनि। हमरा सभक पापक संगे मिताई करबाक जरूरत नहि अछि। जहन नूहक काल में परमेश्वर किछु दिनक लेल ठहरल छलाह, तहन यह बात मसीह के आबे के दिनक युग में हैत। अर्थात जहन प्रभु यीशु मसीह एहि दिन में, एहि युग में औताह, तहन ओहि काल में किछु काल एहन रहतैक। एहि बातक शिक्षा देवल जेतैक कि अहाँ मसीहके लेल किछु काल धरि हुनका प्रतीक्षा करैत रहू। हमरा सभक युग इएह थिक। हमरा सभक मसीहके आबयके प्रतीक्षामे छी। हमरा सबके मसीहके आबयके प्रतीक्षा करबाक अछि, किएक तऽ ओ सब एहि शिक्षाके छोड़ि देने रहथि आ तकरा बाद कालान्तरमे ओ सब एम्हर ओम्हर भऽ गेल रहथि आ सब नूहक प्रवचनके अनेरेके बात बुझलाह, हुनक प्रवचनके तिरस्कृत कऽ देने रहथि आ ओ सब तऽ एहि बातमे लागल छलाह कि हमरा सब जे कऽ रहल छी बड़ नीक अछि, जिनगीके आनन्द उठाबैत रहू। मुदा न्यायके लेल प्रतीक्षा करबाक हेतु कोनो लोक तैयार नहि रहथि, केओ तैयार नहि रहथि। जहन जिनगी भेटल अछि तऽ न्याय सेहो भेटत। मसीहके मृत्युके शिक्षा देनाइ बड़ जरूरी भऽ जाइ छै, किएक तऽ ओ आबि रहल छथि, ओ अबैया छथि आ हमरा सबगोटेके हुनक अयबाके प्रतीक्षा करबाक जरूरत अछि। ई तऽ बपतिस्माके पूर्व सांकेतिक चिन्ह अछि, जकर अर्थ देहिक गन्दगीके दूर करनाइ अछि, मुदा शुद्ध विवेकसँ परमेश्वरक अधीन होनाइ अछि। अब तऽ बपतिस्मा अहाँके यीशु मसीहके पुनरुत्थानक द्वारा बचाबैत अछि। पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 21 पद एहि बातक कहैत अछि। और यह बात शुद्ध विवेकसँ मसीह यीशुके साथ चलनाइ सएह थिक। ई बात प्रभुके साथ मन्दिरमे हुनका संगे सम्बन्ध बनोबाक आवश्यकता अछि। अर्थात हृदय रूपी मन्दिरमे परमेश्वरके प्रवेश करौनाइ मनुख जातिके प्रथम काज छनि आ हुनक सम्बन्धमे रहबाक छनि। ई कोनो धार्मिक रीति रिवाज नहि थिक। ओ स्वर्गमे जाकऽ परमेश्वरक दहिना कातमे विराजमान छथि और स्वर्गदूतक अधिकारी और शक्ति सभक हुनका अधीनमे कऽ देवल गेल छनि। पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 22 पद एहि बातक कहैत अछि। ई बात प्रभु यीशु मसीह के विषय में गप कऽ रहल अछि कि अखन ओ कतऽ छथि आ हमरा सभक लेल अखन ओ की कऽ रहल छथि आ मनुख जाति के स्थिति अखन प्रभु यीशु मसीह के सन्मुख में केहन छनि आ अखन प्रभु यीशु मसीह कतऽ रहि कऽ मनुख जाति के सेवा कऽ रहल छथि। विश्वासीक लेल ई बात बड आशाक छनि, मुदा जे केओ हुनका पर विश्वास नहि राखैत छथि हुनक बातक विषय में हम तऽ किछु नहि बाजब, मुदा जे केओ विश्वास राखैत छथि हुनका लेल ई बात बड नीक छनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।